एते लगा दै छै कतौ कोनो चीज रहल तऽ छोड़ि देलक सीधे। ये कथी? सुनू तऽ एम्हर कनी। कहू ना। बहुते ढेवा हबै ये। बहुते ढोआ है काम के लागी कि घर में समझो के धरा लागी? तो से हम कहाँ कहै छी। हेलो ई ढोआ धरू। हाँ। टोटल 1500 रुपया हब। 1500 रुपया? हाँ। ठीक है। आ कथी लिया के है? कहू ना। 1 किलो मैदा। हाँ। 1 किलो सूजी। हाँ। 2 गो पैकेट मसाला के। हाँ। आ कथी कहै छै 1 किलो चीनी। हाँ। आ 1 दर्जन केरा। हाँ। 1 किलो सेव। हाँ। आ 1.5 किलो अथी ल लेब, अनार ल लेब। हाँ। एते चीज जाओ आ हाल देबर लऽ के आओ त। अच्छा अभी? अभी त नहीं रह, कखन जबी ये? अहाँ के काल्हे नहीं कहली जे हम नहीं रह जबै? अहो दिल्ली हम जाइ छी। हे ये। हाँ। बता। हाँ। कथी सब कहलियो? अथी आधा किलो बुकनी, आधा किलो मिरचाई के बुकनी, 1 पौआ धनिया के बुकनी, आधा किलो कथी कहै छी? कोई फुटा तोरा ई धनिया के बुकनी, मिरचाई के बुकनी, हल्दी मसाला कलवा लके आबा। तू तो हमरा पागल का कधा देबे कि हम नहीं रह जाओ। देखी बिसरि गेलियै, जीरा मरीच के बुकनी। ये माई गई, जीरा मरीच के बुकनी कहै छी कोर फुटा? कथी कहली त? कान के खोल के सुनू कथी कहै छी से। भूला के बीमारी धैले न दिमागे पर मारब हम लोरी लक। कहू त फेनु। 1 किलो मैदा। 1 किलो मैदा। 1 किलो सूजी। 1 किलो सूजी। 1 किलो चीनी। 1 किलो चीनी। 2 गो मसाला के पैकेट। 2 गो कौन के बुकनी वाला? दे दियो। खजुरिया में कथी बुकनी के मसाला पड़ता है? कहियो ना खीर तीर के मसाला त कजी मसाला के बुकनी। ई मसाला के बुकनी कहलिए? हाँ उहे खीर में के मसाला 2 गो पैकेट ल ले। 1 किलो और सेव। हाँ। 1 दर्जन केरा और 1.5 किलो अनार। समझ में आयल? एक चीज कही देल कही सर, हम तो अभी बिसर गेलिए ते दू जब तो एको गो चीज याद न रहते। हाँ, याद करते जाय छी। सेव, समतोला, अंगूर, बुकनी। ये माई गई, समतोला ये महीना में कत बिकाइ रे बजार खसुआ? आ बिकाइ कर देबो त मुँह के लेतै। आया, ये चोट लगी ये। बुकनी कहलु आ कि उ खीर में के पाओ, पाओ, गर्दनिया से मारी हूँ दादा, दादा। गर्दनिया से तोरो जी भूल आइए, भूल के बीमारी के कोन फिट आयो कि बिना मार कहबे? याद, याद आबि गेलै, सब चीज याद आबि गेलै। अरे याद करे। हाँ। जो हाल दबर लकै आइब। होतै। कोन फुट्टा कहाँ के? नहिरा हम जते जायब नहीं तते ई कोढ़ी बात हमरा बजा के मार देत। ओनो हमर भौजी कहल कि बौआ ये आब कहियो नहिरा त हमरा लागी एते खजुरिया पका के ले नहीं आब, जे यहाँ हाथ के खजुरिया बड़ी समझगर लगैत रहे, खस्ता द के देने रहे छी यहाँ। आ ई बजर खसो हमरा की खजुरिया पका के जाय दिय तै एना कर छी। जाले ई लक अभी तले हाल देबै हम तैयारी त बाय भ जाब, केस तेस बान्हि लेब। 1 किलो सेव, 1 किलो केरा, 1 किलो कथी और कहलकै या बुकनी, मिरचाई। देखिए सब सामान। भैया कतऽ जाइ छह? आय? कतऽ? हम? हाँ? हम कतऽ जाइ छी गे? के माँ, हमरा से पूछै छह? देखी गे कतऽ जाइत रहली हम। हाँ, झाड़ा फिरे जाइ छियौ, चलबे? नहीं, जा। आय चल ना। नहीं जेबो। आय चल ना। नहीं जेबो जा। तो जो नहीं जेबे तो अकेला झाड़ा फिरे में तू टोक देल। आया देखी सार झाड़ो सुटक गेलै। बाबू आब कतऽ जाओ? सार कतऽ जाइत रहली? झाड़ा फिरे जाइत रहली तऽ झाड़ा सुटक गेलै। एना करै छी, जाइ छी टोले पड़ोसा दिसन। दैया गई केहन हवा है से हमरा कुछ समझे में नहीं आबे। अब से दिन रात घर बाहर छै तैयो बुझाइ है जिंदगी में कहियो घरे नहीं बहारी। ए असगरवा बौआ कतऽ जाइ छियै? आ, उहे तऽ बहुते देर से सोचै छी कि हम कतऽ जाइ छी, याद न पड़ी। कथी सोचै छियै नियाउ ना? नहीं नहीं भौजी कहू ना, आम कथी सच भाई। ए कहले केना छी खैली? आ, हम? हाँ? खैली कि न खैली सारू हो न याद है हमरा, खाने होबे कि नहीं लेकिन भूख लागल है। खाने होबे भौजी, खाने होबे की? ये यहाँ खैली या कि नहीं, यहाँ के वो याद नहीं हब? नहीं खैनी होबे, याद है खैने होबे। कथी सब खैलिए या? आय, बाबू कथी सब खैलिए आय? कथी कही भौजी के, नहीं कभी कुछ तो दूस देते। भौजी आ खैलिया भात खैलिया, हाँ। आ तरकारी खैलिया, आ कुछो के चटनी बुझाइए खैलिया। आ? हाँ। ये कथी के चटनी? चटनी कथी के रहले यार, याद नहीं होती भौजी। कुछो के चटनी, नून मिर्चा के चटनी बुझाइए करू लगत रहले है। क्या माँ ये यहाँ आय खैलिया त नहीं याद। हम सब 2 साल पहले खैने रहे छी न, सेहो याद रहे कि हम आई। नहीं नहीं याद है भौजी, याद हम भूलबे नहीं करे छी, त हमरा सब चीज याद रहे। दाल भात आ नून मिर्चा के चटनी होबी खैने। ये क्यों न छनरपुर वाले हवा नून चटनी भात खियलक अहाँ? ए बड़ प्रेम से ऊपरे हाथ से खेबी चाहे दाल भात आ नून मिर्चा के चटनी, बड़ सब बात कर रहले है, सट सट जाइत रहले है। ये नहीं कतऽ जाइ छलियै? ये यहाँ से एकटा काम छलैया, कह देबै? काम? हाँ। कोन काम भौजी, हमरा से होती से? ये माय गे, यहाँ से न होती त केकरा से होती? कनी उ बालू उठा के धऽ देती से। ई बालू? हाँ। ये वाह गजब बात करे छी भौजी। ये माय गे, ये पहिने हमरा मारै छिकलै ये। मारी ले छी भौजी। हाँ। कतऽ छियै? कल पर। कल पर? रुकू रुकू। यस कल सुखा गेलो। हे किनका बाजार से मांस आनि दू ने 2 किलो। कैला? दीदी आबै है। दीदी आबै है? हाँ जीजा सेहो आबै है। हे ओकरा किनका खरली वाला मांस पसंद है, किनका बेसी से लेने आए। जीजो आबै है? हाँ। दिक्कत तो दीदी से नहीं है, लेकिन वो सार जीजा से है। वो जे अहाँ के एना एना केना दू छुअत रहे छै ना, त हमरा केना दू होत रहे छै। ओइ सिटहा के दिमाग में गोबर भरि गेल। आब उ हमर जीजा है त एक रति मजाक नहीं करते ये। मजाक करते त मुंह से करते ना। कि कह दै छी झूठा फूसा के हमरा पर शक नहीं करू, नहीं त यहाँ के बहिन से हम रिश्ता तोड़ लेब। अहाँ पर विश्वास है, ओकरा पर विश्वास नहीं है के? सुनू ना, एते त ओकरा से बात करब, लेकिन कनी दूर हट के। होतै हे जाउ ना जल्दी चलि एतै त कथी कहतै? ठीक है, जाइ छी। हे मीट मसाला, गरम मसाला हाँ। आ मांस मसाला ल लेब। सारी चीज अपन देखै छी भौजी छली फोन कइने, कहै छली बौआ ये मांसो मंगा के राखि लेली, आ ई कोन फुट्टा गेलै ई सामान सब लाबा त ओ हमरे सटि गेल है। 1 घंटा भ गेलै गेला, कखन हम पकाबै, कखन हम छानबै आ कखन हम जेबै नहिरा? आँय ताले हम रेडी सेडी भ के बैठ गेली। आइ बजन खसा के त कतौ फुराइते नहीं रहे, जतऽ जाइ ततै सटि जाइ है। एना करै छी कते देर कोई फुटा के हम पेड़ा तक भी घर में बैठ के साँझ परात देत हमरा यही जा। की करू, जाओ ओहि दुकान वाला लग कि कथी बजर खसा होती ओती भाषण ठोकती। आब दुकान पर गेले तो दुकानदारी करे लगले या जेना महाराज के बेटा लेखा जाके बैठ गेले कि भुलकरा रास्ते में भुला के कोनो कोना में जाके बैठ रहले मार के डरे। एना करै छी जाके कनी देखै छियै, नहीं त ई कोढ़ीबा होती भुला के बैठल त हम जब पेड़ा तकैत रही फिफी लेके आ ई रहती ओइ जाके चुपे चापे बैठल। जाके कनी देखी कोम्हर गेलै। हमरा त कुछो नहीं फुराइत रहै हब, कर जाहि कथी आ कोढ़ीबा करै हब कथी। ये बौआ ये जे काम कर देलिए ना त माँ के चाह पिया। बाप रे बाप, 1 2 3 4 5 6 7 8 9 गो बोरा धेलिए भौजी। हाँ। लेकिन साफे न थकलिए। नहीं थकलिए? साफे न। ये साफे न थकान बुझल है। आ ई काम कैलिए आ काल खुना हम अहाँ से ईटा ढोपा लेब, धो देब। आ नहीं भौजी, अहाँ के काम करे में हमरा बड़ बढ़िया लगैत रहे। कतऽ चलि गेली से नहीं जान। ये दीदी, ये हमर मर्दावा भुलकरा के देख लिया, ये हमर भुलकर नहीं ये दैया यहू टोला में न है। दुकान पर गेल छली त बजार खसुआ दुकानो पर नहीं गेलै कि जाने गेली कतऽ भाई गेली कोर फुटा से नहीं जाए। गजब बात करे छी भौजी, अहाँ लेकिन से कहू। ये हम अहाँ के सब दिन से नीक लगै छी नी अहाँ जे कहैत रहै छियै। मन करैत रहे भौजी खाली आई के अंगना में नहीं थी बैठल। आबि कोनो बात नहि। हाथ मिला दो भौजी। ये आइ साँझ में आब अपने घरे खाना बना देब की? अगर खाना बाप रे आ खा के जे खाना जे लगैत रहे बुझाइत रहे कि पूरे हाथ गोर चाट के कोई आइ माउ से बना देब अहाँ के लागी उ काम होते जे हे, बना धोलिए तहिया। हमर जे उछानर पर वाली है की कहो है यही हाथ से पोटा एना के गच्ची पोछा आ गई। आ वही हाथ से भात कर ए बड़ बसानर बहुत ये कोनो दिन बढ़िया लगी है कहिया हमरा उ किस्मत से उ मौगी भक्ति से न जान उ जे भाग जैते तो यहाँ के मुंह देख के हम जीवन गुजार लेती भौजी। की बात कुछ कहने छली लाबे लागी? यही कला त पिताजी छी बैसू आ चुप ना बैठा, हम नहीं अइलिए ई जाउ तू ना ताजमहल पर जे हाथ हर देबी त हम अहाँके पाबऽ सकबै। कथी चली कहने? कहने छली कुछ लाबे लागी? सार फेर बिसरि गेली। फेरो बिसरि गेली? याद आलो ये कथी कहने छली? अहाँ चुप हो। याद आलो हां याद आलो याद आलो घरे हम 1.5 घंटा से पेरा तक छु तो आ आइ जा या के एकरा जरा का पास्टी करै छै। हां कथी दिमाग में आलो याद? कथी? खेत जोताबे के जाइते छलियै, ट्रैक्टर वाला भऽ गेलै, खेत में चलि गेलै ट्रैक्टर, डीजल घटि गेलियै, जाइ छियै डीजल लऽ के। डीजल लऽ के? डीजल डीजल करने चलो तोरा अहाँ तऽ चुपे रहू। आइ कोन फुट्टा के आइ हम 1.5 घंटा पठैली ढोआ करी लका जे हमरा खजुरिया पकबे के है सब सामान किन के लाबे लागी। हां याद आली खजुरिया खजुरिया आया याद आलो याद आलो बदल खतुआ। ये ओकरा से हम पुछलिए ये कतुक जाय छियै त कहलक नै त हम कहल हमर कनिका गिट्टी ढो दू कोनो काम नहीं चलता। गिट्टी? हां वो बोरा में। आया आया हम बड़ी सतबरती मोगी छी नै फिर ये में हमें साय से बहरा से काम करवा ले त चाह के पियल के चाह नहीं पियल का के घर वाला। हां त जानै छियै हमारे भोला कर दास त चाहिए पर ढोवा ले लिया काम करवा ले लिया एगो जन के काम करवा त ले लियै। त कथि लाख रुपया दे दी ओकरा हाथ में आय चाह पिया देले मुश्किल त हम नहीं दिया वाला छलियै। अहाँ संगे सतबरती मोगी ना त दुनिया में हम कतौ नहीं देखले छलियै। चल ना कोढ़ी भाई घर तक तोरा पिटते जब जब तक नैहरा नहीं जबी तते। आबा जल्दी। कथी कहलियो हमर करिकवा बकरी अभी तोरे घर निकली देखलह गा? चल वो नहीं है जे चल। कहाँ का तू बकरी देखाए हो? नहीं देखली हुआ। तो वो तो नहीं कहे भेल ओतऽ से दौड़ा के हम लागल। आ तू हमरा बजै लगा तोरा ना भेलो है हैं? ई बात तो तू हमरा वह कहि सकी छल होगा। हमरा नहीं सुनाइ छलै ने वैसे। तोरा नहीं सुनाइ तो कथी हमरा नहीं कहि देबा? जो जा। जाइ छौ ने? भए गेल? हां भ गेलै। अल्लू चलू। ए कतऽ चलू? आ एते बड़का मोटाई से के बकतै? ये एते बड़का मोटा मर्दाबा भ के हम बोको हमरा बुते नहीं होतो। त हम मौगी भ के बोकबै? गांव के लोग सब कहते आ मर्दावा जे बोकती ते तोरा बनिया कहतो, ई नहीं कहतो कि देखी उछानपुर वाली के घर वाला माथा पर मोटरी बोकने है। हम ओइ सार दियाद घरे नहीं जबो, दियाद से ओइनो तो 36 के आंकड़ा होई छै। गे माइये, कोरी बाप फेरू भूल गेलै। हमरो भाई के अब दियादे कही ये के सुति रहलै? जेना बहिर भ गेल छै तेना तोरा कान अहाँ में कहै छी सुति रहलै। सुति रहली से नहीं कहै छी, अहाँ अपने भाई घरे नहीं जाइ छी, हमरा भाई घरे जाइ छी, हमर नहीं रहू छन्नरपुर। ए से बात। हाँ लू बकू सरोजनी के मोटरी है बकू ना। केकर? ये अहाँ अपना भाई घरे नहीं जाइ छी, हमर भाई घरे जाइ छी छन्नरपुर, सरोजनी के मोटरी नहीं बह के जाइ। ए ससुराल। हाँ। के तो कहे के चाही ना। त कहबे करै छी लेकिन अहाँ भूल जाइ छी। नहीं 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 भूली छी, चलो ले लो उठा मोटरी। एकरा धर दा। लो रुको पकड़ दे छी, ठेका तू ऊपर आ रुको, एक हाथ ही पकड़ो। ए बढ़िया से घुसियाओ ना हाथ में। हाँ। आ कल औरो कुछ है? अब नहीं कुछ है। चलो चल ठेके ना। सरोजनी हाथ से जे खाओ बिहार में चूड़ा दही खैने छियै, पूरे हाथ कभी मुंह में घुसिया दू। हे भगवान, ई जाइते जाइते रस्तो नहीं भूल जाए, हमरे देखे के ल जाए पड़तै। बाप रे बाप, केते जार लगी हो। ए, आय रौद लगी, गरम लगी है। गरम लगी है? हाँ। दुबा हमरा ते जार लगी है। ए ए आय उ हमर कतऽ जाइ छियै? फुआ घरे में जाय के है। हे भगवान, फेरो भूल गेलै। फुआ घरे ना, अहाँ अपन ससुराल जाइ छी। ओ सार घरे, सरोजनी घरे। हाँ। तो चलू। आ भैया। ए ये मरिया। कहै छी सरोज खांसी के बीमारी जे धरू ना करही बा, जे दिमाग में एक दिन दूगो करेंट लगा के सीधा सटा के मार देबो। अरे वाह, तो चलू ना ससुराल ले जेबै। वो हमारी ससुराल कोनी है? ये नहीं है। अरे वाह, रे ये मर कहिया घर बना ले रखे हाँ के सार। ओ बाऊ, हमरा बुझाय ऐसन का आवाज रे, हम सुनै के जेबै। अभी हमर सार कतऽ से भऽ गेलै? अहाँ के सार हमर भाई। हाँ बुझ गेली, हमर भाई अहाँ के सार। ओ बाऊ बाऊ, आ बुझाय हम एहि रोदा में बेहोश होबै। पकड़ ई बेना, ई पकड़, आ उ बेना लखा हमरा होक। ए आ चल, हम जतऽ जतऽ लऽ के जाइ छियौ तते तते चल, नहीं तऽ तोरे चोरी मजा न देगी, कंगन मजा न देगी, तेरे बिना ओ साजन होय होय, तेरे बिना ओ साजन सजनी मजा न देगी। चोरी होय पूरी। आहा। गीत याद रहे हो आ बाकी काम याद नहीं रहे हो ना? हम गीत गाबित रहलिया ना महाराज गाबित छला, चल लेट हो गया। हम गीत रहलिया गाबित। चलू ना बिना हो ये ना। पूरी गरम है जे माथा में गरम लगैया। हे भगवान, पूरी न है, खजुरिया है, खजुरिया। खजुरिया बनेलिया? हाँ। ओ सनका देती मर्दाबा हमरा। चलू। सब ब्यूटी घटा देलक। रस्सी टहा करही बा मरकी वाला, कत मरकी ना चल गेले कि मर जर गेला कत ठक्कर लाग के। कथी टाटी वाला गाड़ नहीं पड़ता होय? तू मांस लाबे गेले कि खसी किने गेले सारा दुआ? हमरा त लगिया आय दीदी के आ जीजा के आगा तू हमर बेइज्जती करबै बे, रुक ना, हम जे बेइज्जती भेलियो ना त एरे एरे राइस देबू सज्जे। कथी लऽ कऽ अबै छी जिंदगी में? आइ तक ला सीधा तोरा बुते कोनो बात कोनो काम सफल भेलौ हँ? तू आ ना घरे पे ना, घरे एबे ना तब तोरा बदला चुकेबो करही बा। हाँ मारू ना मनी, चुपचाप दूटा ठंडा लऽ लेब। ये हाँ दीदी के जीजा के देबै ठंडा आ एकटा ललका वाला हम अपना लागी हम पीबै तब ना पीत शांत होतै। ओतै लू लऽ कऽ आउ, धरै छी अभी तऽ फोन। होतै लू, हाँ जल्दी लऽ कऽ आउ। आ हे अथी गरम मसाला, मीट मसाला आ मांस मसाला नहि बिसरब। होतै लू, राखि दै छी। हाँ बाय। टाँटी वाला प्यार से बजै छै ने, रुक ना सब प्यार तोरा निकालबू, पहिने आ तू घरे। जी। या। जा दीदी, चलि एलियै गोर। आ खुशी रहू, खुशी रहू। गोर लगै छी जीजा। ये माँ ये, आयो जीजा, अहाँ तऽ कहै छलियै हम नहि गुलाम छी अपना बहू के, अभी तक तऽ साफ साफ नजर अबै कि नौकर छी। से बात नहीं सरोजनी जी, अहाँ से भेंट करे के खुशी में सब करम करम पड़ी नहीं। लौ बैग धोय अबै छी। हाय, बैग कैला लै छियै सरोजनी? फूफा घरे जाय के है। फूफा घरे जाय के है? नहीं बुझै छियै, ई कनि भूल जाइ, ई भूल के बीमारी है। तेरे प्यार में मैं क्या क्या न बना मीना, और कभी बना कुत्ता कभी कभी। तेरे प्यार में मैं क्या क्या न बना मीना, और कभी बना कुत्ता कभी कमीना। मोटी उतारू ना। आय। बहिर भऽ गेल छै। मोटा चोटा उतारू ना, भौजी के दियौ ना। पहले भौजी के देबे, जा देबी फुआ घरे। फुआ घरे नहीं जाके तऽ बात नहीं बुझै छियै। काहे जेबी फुआ घरे? मोन तऽ कनि लोल। यार दीदी, तब हम कहै छलियै, अहाँ ओहि दिना कहली बलू जी जा जाइत हम साँझ तकला पेड़ा तकले, ई तऽ अइबे नहि कलै। नहीं आयल रहे? नहि। गे दैया, एक कोन फुट्टा कही हम गेल छली यहाँ भौजाई घरे तऽ ई कतऽ पहुँच गेलै, हे भगवान! मामा घरे रही चलि गेल। तू चुप करही बा, बुझि गेलू तू कते पानि में जेतै। लाओ बैग। लो ये ये उतारू ना भाई लोग ये। आय। मर गए। जीजा। ये भौजी उतरा तो। हम आदमी छी। रुको रुको, जमा जाई घर में धराल ना दीदी घर। मर गए। केहन बात करै छी अहाँ सरोजनी जी, हे? की कर एगो बात कह, रास्ता के बात कहै छी, रास्ता पर ई बरफ खलक। ये मोटाइल सोटाइल है भौजी, गिर पड़ती तब। के लटल है? कैला नहीं होने जमान में उछि त मार खा दे टटाइया। अब सरोजनी जी, चलू ना, पानी तानी नहीं देबै? हाँ हाँ, पिया पानी, घर में बैठू, रौदा आयल छी, पानि पीब तऽ बोखार लागि जायत ना। चलू ना। चलू ना, हम आबै छी। अब चल ना सरोजनी। बैसू ना, आबै आज छी। रे बैठे के बहुते मन करी हमरा। जमा गेल। हे भौजी, दिक नहीं मानब, कथी कहै छी, भूल करी कनी। केना एकरा झेलै छी ये दीदी? से पूछू ना अहाँ अपना घर वाला से जे हमरा एहन जोरे बियाह करवा देलकै से। मार, ओहि सरधुआ के पसंद एते खराब है से हम नहीं जनने छलियै। अहाँके कते किस्मत जे हमरा भाई के बहू बनि गेली, आ हमर कते बड़का करम फूटल है जे ये भुलकरा के बहू बनि के बैठ गेली। हाँ, किस्मत कहाँ तेज है। 10 बजे गेल है माउस लाबऽ से, अभी तक 3 बाजि गेलै, अभी तक ले नहीं लऽ के अयलै। आया भौजी, माउस नहीं बनेने छै अखन तक ल? लऽ कऽ कहाँ आयल है? सरोजनी जी। भौजी, पानि लऽ कहियो कनि, हम एकरा देखिए। रुको, बैग धऽ दै छी। आर खांसी करते तबे ना मांस बनबे, खांसीए काटे में टाइम लगा दैये। अहाँ लेकिन बड़ खतम छी। डिमकी, एमहर आउ ना। लगबै तऽ ये। इलू मांस आन देलिए। ए लो। बहुत तेज आवाज आबि है। जीजा है। जीजा आबि गेलै है? हाँ। या भैया। प्रणाम प्रणाम। लू, 1 किलो आन देलिए। 1 किलो मात्र? या। प्रणाम। आ खुश रह, खुश रह। देखी ने एकरा जे हंसी लगै है बा। कते बढ़िया से मजाक करै छी। ओहो हाय। प्रणाम। ओ खुशी रह, खुशी रह। केना हाल समाचार? ठीक है कौन। आम फरल हो? चलो ना, देखा दै छी। हमर तोड़ लेलिए। अचार लगी तोड़ लेलिए। कहलिए मांस बनाबी है ना, तब चलो ना, घुमा के लाबे छी। कथी है? चलो ना, घुमा के लाबे हाँ छी। बा, पागल छी हम? हमरा एते रौदा में मने खराब हो जायत। बहिन के ला जा। ए मुर्गिया हा जेका कथी घर में घुस। हम नहीं जाबो रौदा में। ए, मरद सब बाहर घूमी है तो। जो ना तू। जइयो ना जे अभी। हम नहीं जाब, जाओ वहाँ जाब तो भाई बहन दोनों को जाओ। अहाँ सीठा जाओ, घुम के आउ, आ हम आ ढिमकी कन्या ताले माउस बनाबै छै, आ बनि जतै तऽ फोन कऽ देब। ए हम जाइ छी दुनी गाछी में, जाओ वहाँ, हम जाइ छी आराम करे, आ ई मांस बनत हम सुंगबै। चलू ना। का सुंगैया? जा आ दोनों भाई बहन जा, घूम के आबा। ए चला ना। हाय। भैया, अहाँ जा जा। हम आराम करे। हाँ, जा जा। जो जो, हे एना कर। चलो दुनू भाई बहिन घूम के अबै छी, देखी गाछी केना फड़ल है, नहि फड़ल, बहुते दिन भऽ गेल देखलो। चल ना, घर में बैसे छी। रे चल न, तो ओकरे लख मोगिया में भऽ गेलै। से बात नहीं है, जेबे करबे। हाँ रे, बहुते दिन माइयो सबके पीढ़ी देखला भऽ गेल है, पीढ़ियो। चल, तोहू बड़ मोगिया हवा लेखा घर में सटियाइ छै। गई दैया गई, केहन ई लुखिया है, बकरी चरबा लागी दै छी तऽ बकरी हेरा दै है। हम कथी करू, हम एहि घर में पेरा गेल छी। कथी जवाब देबै हम ओहि मर्दाबा के? आइ ओ बकरी कीन कऽ देलकै से घर खर्चा चलेतै ओ बकरी के बेच बेच कऽ, आ उ जे ओनिया हेरा देलकै। गई माय गई, हमरा बड़ टेंशन भऽ गेल हँ, कथी करू? ये कोढ़िनिया ये कतऽ मरि गेली ये? भौजी। आइ ये ये नियाउ ना, कतऽ बकरी के हेरा देलियै? आइ नहि हेरैली, नहि भेटलै कतौ। आइ नहि भेटल तऽ आब हम कथी करू? अहाँके भैया के हम कथी जवाब देब? कैला एना कैलियै? कतऽ छल ध्यान? कोन छौड़ा मर्दाबा पर तकी छली से बकरी हेरा देलियै? कोन छौड़ा मर्दाबा पर ध्यान छल से? आइ भौजी, एहन बातो नहि बाजू, हम कुटकुटा खेल छलियै ना बला। उहे तऽ ओतने करै छलियै, हमर गाभिन बकरी चल गई। दैया गई, हम कतऽ जेबै खोजऽ लागी? आइ जब बकरी नहि भेटल नहि तऽ अहाँके घर में रहनाइ हम मुश्किल कऽ देब। चलू, हमरा जरे ताकऽ जाइ छी। एक्शन। हे सीठा, एम की तो कटहर बड़ फड़ल ई न। हे उ जे हौ ऊपर में बड़का कनि एते बड़का हौ, से काटि कऽ आ काल्हि बनैहे भनसा, वही के तरकारी बनै, आ एहिमे से एगो पठा दी हमरो नहिरा। एकरा जे हंसी लगै है बा। कते बढ़िया से मजाक करै छै। रे सीठा। आँय? कतऽ तू डूबि गेल छै? चल ना घरे। आइ रे, जखन से अइली हम गाछी में तखन से तू खाली घरे घर घरे, कथी रे? चल ना, तो गाछी में कथी करबे? भूख नहीं लागल हौ? भूख हमरा कहाँ लागल हौ? तहूँ एक नंबर मोगी हवा भऽ गेल छै, बुझली कि ने? आ एगो बात कहता, ई गुटका तोहर छूटे नहीं हो अखन तक ला? कभी कभी खा ले छी, छोड़ ना। दांत में तो एते मोट के करिकवा पकड़ गेल, आ मन तन खराब होतो तऽ के बचत? आँय, एगो भाई छै, अब खुनो तऽ सुधरि जो। सुन न हे, उ वाला तोर ना भाई रे, उ वाला उ चढ़ ना गाछी पर। तो अभी मांस बनबै छै ना, तो ई एकरा साँझ में तोड़ देबे आ भोर में बना देते, खा के चल जइहे। रे त अखने तोड़ के लेन ही चल जाब ना घरे। चल ना अभी घरे। हम नहीं जबो, जोबा कहि से। हम जाइ छी, तू रह। रे रे सिटहा, ओइ छोरा के कथी के मिरचाई लागि गेली से नहीं जाय। अइले कते बढ़िया गाछी घुमाबा, देखी हमरा छोड़ देल के आ चल गेल टंटल। अइले जो बहू के याद अभियो, हम तऽ कनी देर गाछी में घूमब जाइ छी, दू चारि गो आम खाइ, बहुते दिन के बाद ही। यहो लेकिन बड़ खतम आदमी। लेकिन अहू बड़ भुलक्कड़ आदमी छी, की कहू। हम छै भुलक्कड़? कहलियै, हमर सार केना है? सार बड़ नीक हब। आय? बड़ नीक, बड़ सुंदर। आ, विदेश से चलि आयल? क्यों के विदेश से? दीदी कहने छली you कोरीबा महा भूल करे, फेर बिसरि गेलै। ये विदेश नहीं रह गेल। ए, आब जाता है? नहीं। हाँ। ताही करे है नौकरी। ए, पैसा वैसा दै या? हाँ, दै है। एक बात कहू, लेकिन हम बड़ मजाकुआ लोग छी, जे कहू, हमरा यार मजाकुआ लोग पसंद पड़ैया की। मारी कैला छी तऽ हाथ शांत राखू। मारी नहीं छी, केहन बात के सरोजनी छी, सरोजनी पे बैठल तो आधा हक होइ छै। ये बात करे के तऽ शांत से स्थिर से गप करू ना। हे जेना बुझा हम पात देलियै ले तना फू करैया। जरा फिर के आयल छी हम, हमरा नहीं पता ये। हे हंसी कनिका कंट्रोल करू ना, कंट्रोल। आय? कंट्रोल हंसी। हाँ। कंट्रोल। होते होते, कोनो बात नहीं। आ कहलिए माउस बनल? माउस? हाँ, बन गेलै। खा लेलिए? हमरा की कहलिए, अहाँ खा लेलिए? हे। नहीं। हमरा हड्डी वाला देब, हड्डी देखियौ वाला। अथी दीदी के आ ओकरा आबऽ दियौ घरे, तब सब कोई बैस के सब ए नहीं कोनो बात, त माउस अहाँ खा लेब, हड्डी हमरा दऽ देब। हमरा हड्डिए चुसाया, माउस अभी लेके अहाँ खा लेब। अहाँ कुत्ता छियै से? ए, के? अहाँ। हाँ। कुत्ता। आ तेरी के, कोन कुत्ता उत्ता के बात कर छी? उ बात छोड़ू भौजी, एगो बात कहै छी। ए भौजी कहिया से? कहाँ जाए? आ कहलिए आइए, अहाँ कते सुंदर छियै। हाँ, छोटे से आ सुंदर। देखू तऽ यहाँ अपना ननद के, उ कते छुछुनर है। ये एगो अहाँ छी जे पूरे ममता कुलकर्णी लगे छी, आ एगो उ है जे पूरे कथी कहै छै, जोनी लीवर के बेटी लगी है, जे कहू अहाँ के मुँह ए, लेकिन यहूँ बड़का मजकुआ में नंबर वन छी फर्स्ट नंबर के। सुनू ने, एगो बात कहै छी। कहू ना। कहलिए अपना दुनू के चलो फिल्म देखे। नहीं, ये हमरा फिल्म देखे में इंटरेस्ट। सट जाउ ना। ये कैला वाला धक्का मारे छियै? हम धक्का मारै छी? अहाँ जे हमरा करेजा पर धक्का मारै छी, लात मारै छी से। जमा ये केहन बात करे छी? आउ बैसू। हम बैसू? बोलू मेहमान, बोलू। ए भगवान, ए कथी कहने छलियै के? कथी कहने छलियै? ओ सार से दूर रहला। अहाँ तऽ माउस बनेतियै ने, जक भुसकै छै सटियाल। ओ सार एहन है जो सौनी मौगी देखलक नहि कि घुसकत गेल, घुसकत गेल, सटत गेल। नहीं, ये ऐसे बात नहीं है। अब नहीं मेन मेहमान है तो केना अकेले छोड़ दियो? अहाँ देह में कोई जे भीड़ है तऽ हम अहाँके नहि कहली कि हमर दिल शीशा जकाँ चकनाचूर भऽ जाइए। हम अहाँके पसन्द नहि छी, उहे एते पसन्द है तऽ जाउ ने, निकलू ने ओकरा साथ, भाग जाइ से। तेहन कोनो बात नहीं, कह दै छी नहीं मेहमान के सामने ओना बेइज्जती नहीं करू। हैं जीजा? हाँ। पसंद है अहाँके? जमा जे। भाग जाउ। चलू। कत्ता? चलू ना, सार कहिए देलखिन। निकलू ना यहाँ से, हमरा लगे। छोड़ू ना। चलू ना। निकलू ना। टाटी वाला भगला के नहीं आइला से हम नहीं छी कतौ जाय ताय वाला। गिदिया, कथी के हल्ला होई घर में? हे हमार आउ, बड़ सतबरती बनै छी। नहीं जा, नहीं जा। कह दै छी हमरा दुनू के बीच में वन कुछ नहीं है, जैसे नहीं लगाबो। कथी भेलै? कथी के हल्ला होई है? देखियो त ये दीदी, अब उ नहीं मेहमान है कनका ओला बैसल छलै आ बजा लेलकै त बैठ के बतिया लगलै त लाई सब करे हमरा। तऽ पैसा छलै तऽ एना के जो बजतै? कथी कही? आ छोड़, काल नाश्ता अभी ना खाएब, ओकरा भूज दियौ ना। ये हाँ। अहाँ के भुखाइले छी आय? मांस खबै बाद में, कहियो ना बात कैला उ खिसियाई है। तू जे कहलियै ने कथी सोचै छै, सोचै छै, हम जे शंका करै छलियै से बात भेलै। यौ हम जे भीतरी घुसलियै तऽ ई दुनू ही ही कऽ के एना एना पकड़ के बैसल छलै गे। रे तो चुप, तू बड़ घिनौना वाला बात बजै छ, बुझले कि ने? एक बजियो त खराब हमर घर वाला न है। तऽ खराब नहीं है तऽ केना पकड़ै हौ? रे पकड़ी न होय, एकर आदत है एने न करे के, हाथ राखे के महिला के देह पर। कथी भेलै? कथी? ये वही लखा जना करे बा कोई फुटा। कथी भेलै अहाँके घर वाला के? कते भूला करे टाटी वाला। देखै छी। रे चुप, तू ओते घिनौना बार लगा। कथी लागी ई सब हल्ला कर छी? हम देख देख देख। कथी? दिमाग न हबा। अबे कथी भेलै? अहाँ सब कैला ओना करै छी हल्ला? हां हां, कथी भेलै? ऐसे बैठो, ऐसे बैठो चुपचाप। लियो। देख, तोरो कह दै छियो आ कन्या तोरो कह दै छियो, ई गलत नेचर से नहीं छूछा ककरो करिहे। एकर बानी पड़ गेलै हाथ उथ राख के रे। हां, बात बात में ये ना हाँ। करे, ये ना करे है, ये ना करे। हम कह के दिया से हमरा ससुरो में सब एकरा से परेशान, तऽ कथी करबै? तू ही सब ने खोजने छे। ससुराल जेबा तो जा ना गे, ताले हम दुनू प्राणी रह जाओ, घूम के आओ। हे भौजी, एना करू, हम दू चार दिन रहब ना, से एना करू, आइ भरि हमरा मात्र राखि लो, बिहान भोरे हम अपने खुद निकलि जाबै जैसे एहि मुसीबत के लऽ कऽ। 5 दिन के बाद पूर्णिमा के बिहान में चल जाए। ये मांस बनि गेल हे? गोर हाथ धोका गो, जा गोर हाथ धोका गो। चला ना, खाइ छियै। मम्मी में फंसा दल के। हौ। है मम्मी में। सीता, रुकू ना, ले ला। कथी कहिए ये? कहीं कुत्ता के मुँह पीबा। पी गो न तऽ कहिया पी गो ना। छोड़ देली, छोड़ देली हम। जा गोर हाथ धोका गो। हम कल चला दै छी। जो जो, कल चला देगो। चलो। हे भगवान, आब बुझि गेलियै जे एहि मर्दाबाके लऽ कऽ हमरा कतहु घरसँ बाहर नहि जाइके चाही। आब हम अपने खुद सतर्क भऽ जेबै, नहि तन ई भिड़तै पॉजिटिव रूपसँ, लेकिन मौगी मेहर छौरी सबके लगतै निगेटिव। ओहिसँ बढ़िआँ एकरा लऽ कऽ हम घरसँ निकलबे नहि करब। आइ भरि केहनो एडजस्ट कऽ लै छी, काल्हि हम गाँव पर चलि जेबै। ये कनिया।